आशा की ज्योत मैथिली कार्यक्रममे हम अहाँके एक बेर आर स्वागत कऽ रहल छी। विश्वास करैत छी जे अहाँ सब खूब नीकसँ होयब। हमर भाय बहिन, मेम बलि अर्थात शान्तिक बलि, जकरा हमरा लोकनि मेल बलिके रूपमे उच्चारित करैत छी, एहि पवित्र पोथीक एकटा महान भाषा थिक। एहि भाषामे हमरा लोकनि एहि बातक सीख सकलहुँ हेँ कि प्रभु कोना कऽ हमरा सभक लेल एकटा व्यवस्थाके दऽ कऽ हमरा सभक व्यवस्थित ढङ्गसँ जियैके सिखा रहल छथिन। हमर भाय बहिन, जाबैत धरि हमरा लोकनि एहि संसारमे छी, हमरा सब गोटेके जियैके अछि। जतेक दिनक उमिर प्रभु हमरा सब गोटेके दऽ देने छथिन, ओहि उमिरमे हमरा सभक एहिठाम रहबाक अछि। तहन प्रभुक व्यवस्थाके मानि कऽ जँ हमरा लोकनि चलब तऽ निश्चित रूपेण प्रभुसँ हमरा लोकनि खूब आनन्दित होयब आ प्रभुओ हमरा सभसँ आनन्दित हेताह कि हमर सृष्टि देखियौ हमरा याद कऽ रहल अछि। एहिसँ पहिने हमरा लोकनि आगाँ आर बढ़ी, आउ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी। हे कृपालु दयालु परमेश्वर, हे महान परमेश्वर प्रभु जी, अहाँक महिमा, अहाँक कृपा, अहाँक दया, अहाँक अनुग्रह के लेल प्रभु हम अहाँक धन्यवाद दै छी। प्रभु हमरा सब गोटेक ऊपर अहाँ दया करू, जाहिसँ प्रभु अहाँक महिमा हमरा लोकनि बुझी, अहाँक शब्दक बुझी, अहाँक प्यारक बुझी। विशेष रूपे प्रभु हम अपन श्रोता भाय बहिनीक लेल प्रार्थना करैत छी कि प्रभु जँ हुनका मोनमे कोनो तरहक विषाद छनि, कोनो तरहक तकलीफमे छथि ओ सब, प्रभु जी हुनक विषादक, हुनक तकलीफक प्रभु अहाँ दूर कऽ दियौक। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। हमर भाय बहिन, तहन हमरा संगे अहूँ पोथीके खोलि लिअ, लय व्यवस्थाक पोथी तकर तेसर अध्याय। होम बलि मनुख जातिके प्रभुक नजदीक आनैत अछि। एहि तरहे मेल बलि मनुखके महानताक बातक बता रहल अछि। प्रभु यीशु अपन शोणित क्रूसक ऊपर बहा कऽ जे मेल मिलापक बात करलखिन, वा एना कहियो कि जे मेल मिलापक व्यवस्था मनुख जातिके दऽ देलखिन, वएह व्यवस्था एहिठाम अलग तरहसँ प्रयुक्त कयल गेल छैक वा कहियो बतायल गेल छैक। तकरा हमरा लोकनि एहि तरहे बुझि सकलहुँ हेँ कि मेल बलि ओहि बातक आख्यान अछि वा ओहि बातक आख्यान कऽ रहल अछि कि शोणित जे प्रभु यीशु मसीह बहौलखिन ओ अनेरे नहि बहौलखिन। ओहि शोणितके बहुत मूल्य अछि, बड्ड मूल्यवान शोणित थिक, तकरा केओ मोल नहि लऽ सकैत छथि, मुदा हमरा लोकनि प्रभुक प्यारक कारणे ओहि शोणितसँ लाभ उठा सकैत छी। एहि बातक एहि पोथीमे बतायल गेल छैक। मुदा मिलापक बलि प्रभुक शान्तिक बड्ड नीक आर विशेष रूपमे प्रयुक्त कयने छथि। एहि बातक साधु पॉल अपन पोथीमे अर्थात इफिसियोक पत्रीमे एहि बातक पूर्ण बखान करैत छथि। आत्मा प्रमुख रूपे संगति छथि, मुदा अब अहाँ प्रभु यीशुमे बड्ड सुरक्षित थिकहुँ हेँ और अपन महिमाक बाचामे ओहिठाम प्रभुक भक्तिमे बान्हल छी, सेहो अहाँ बुझि सकलहुँ हेँ। मेल बलिमे विशेष रूपे शान्तिक दर्शायल गेल छैक आ शान्तिक पाठक ऊपर विशेष जोर सेहो देवाल गेल छैक, जे प्रभु क्रूसक ऊपर अपन शोणित बहा कऽ पूरा करलखिन। देखियौ कतेक पुरना समयमे जहन प्रभु यीशु मसीहके अवतरण नहि भेल रहनि, ताहियो कालमे ई काज लोक सब करैत रहथि। मुदा ताहि कालमे प्रभु यीशु मसीह दैहिक रूपे संसारमे उपस्थित नहि भेल छलाह, किएक तऽ हुनक अवतरण नहि भेल रहनि। प्रेरित यूहन्ना की कहैत छथि? जे किछु हम देखलहुँ हेँ आर जे किछु हमरा सभक प्रभु देखौलथि, ओ सबटा बात प्रभुक दिससँ होइत अछि आ ओ सत्यक घोषणा कऽ रहल छथि। प्रभु हमरा सभक संग संगतिक इच्छा राखैत छथि आर अपन कथाक बता दैत छथि जे हुनक मनुख जातिसँ कतेक अपेक्षा छनि, ओ हमरासँ वा अहाँसँ कतेक चाहैत छथिन, सेहो ओ एहिठाम अभिव्यक्ति कयने छथि। मेल बलि हमर प्रभु यीशु छथि। एकटा बलिदानक शिक्षा बढ़ा चढ़ा कऽ एहिठाम सेहो बतायल गेल छैक। बलिदान घरक सामान्य वस्तुक होइत। बकरी आ अन्य पशुके हमरा लोकनि बलिदानक रूपमे दऽ सकैत छी। मेल बलि सिद्धांत बड आख्यानित अछि बा एना कहियो सिद्धांत रूपे एहिठाम बतायल गेल छैक। ई 5टा मुख्य बात अछि जकरा हमरा लोकनि अध्याय में देख रहल छी। तहन मेल बलिके देखियौ, जँ हुनका चढ़ावाक मेल बलि हुएक, जँ ओ पशुमे सँ केकरो चढ़ाबैक तऽ ओ पशु नर बा मादा किएक नहि हुएक, मुदा ओ निर्दोष हुएक, ओकरे अहाँ प्रभुक आगाँ चढ़ायब। एहि बातक एहि पोथीके 3 अध्याय के 1 पद में बतायल गेल छैक। मेल बलि आ शांतिक बलि एक संदर्भ में परिमार्जित कयल गेल सत्य के प्रावधान थिक। पापी प्रभुक लग आबि कऽ ओहि सबटा बातक निश्चित रूपेण बताबैत छथि कि जँ अहाँ स्वयंके पापी बुझै छी तहने अहाँ प्रभुक लग आयब, जँ अहाँ स्वयंके पापी नहि बुझि रहल छी तऽ अहाँ प्रभुक लग नहि आयब। कोनो कोनो मनुख एहि बातक बुझै छथि कि हम पापी नहि छी। हमर भाय बहिन, ई बड गलत बात अछि, किएक तऽ पवित्र पोथीमे लिखल गेल छैक एहिठाम केओ नहि छथि जे पापी नहि छथि, मुदा परमेश्वरक संगतिक कारणे अहाँ धर्मी मनुख बनि सकलहुँ हेँ। पापीक बुलहाट कतौ तऽ प्रभुक लग अछि। ई एकटा सुखद सुसमाचार आजुक दिन अहाँ सुनि रहल छी। आब जँ अहाँ प्रभुमे बनल छी तऽ एहि बातक गूढ़ तत्वक बुझब, आ जँ अहाँ प्रभुमे बनल नहि छी तऽ एहि गूढ़ तत्वक अहाँ नहि बुझि सकब। मुदा अहाँ संतुष्ट भऽ कऽ अपना जिंदगीमे जियैत रहब, अहाँ बुझबै कि हमर जिंदगी बड नीक अछि। हमर भाय बहिन, ई नीक नहि थिक। पूत हुनक आज्ञाके मानलनि आर परम पिताक संग अपन जागृतिक घोषणा मनुख जातिक हेतु कयलथि। यैह थिक सुसमाचारक समाद। तहन एहि दृष्टिसँ होम बलि, मेल बलि बड जरूरी अछि। जँ हमरा लोकनि मेल मिलाप नहि राखब तऽ ई समाजमे कोना कऽ रहब। आजुक संसारमे अहाँ देखैत छी कि सब ठाम झगड़ा झंझट भऽ रहल अछि। कारण की अछि? लोकमे मेल बलि चढ़ाबैके भावना खतम भऽ गेल छनि, अर्थात शान्तिक भावना खतम भऽ गेल छनि। सब केओ स्वार्थमे परिपूरित भऽ गेल छथि, लोभ लालचमे पड़ल छथि। तहन हुनका हृदयमे जे नीक बात अर्थात शान्तिक बात अछि से गायब भऽ गेल छनि। तैँ हमरा लोकनि देखैत छी कि संसारमे सबठाम हल्ला गुल्ला आ मारपीट भऽ रहल अछि, कतौ शान्ति नहि अछि। मुदा जे केओ प्रभुक मानैत छथि, जँ अहाँ हुनका लग जेबै तऽ अहाँ एहि बातक बुझि जेबै कि हुनका मनमे बड शान्ति छनि। ओ अपन हाथ अपन चढ़ाबऽ वला पशुक ऊपर राखथि आ ओकरा मिलाप वला तम्बूक द्वारि पर बलि करैक। हारूनक पुत जे याचक छथि ओ हुनक शोणितक वेदीक चारू अलंग पर छिटकैक। एहिठाम देखियौ शोणितक महत्वक बतायल गेल छैक कि प्रभु यीशु मसीहक शोणितमे उद्धार अछि। तेँ ई काज ओहि कालमे याचक सब करैत रहथि। एहिठाम ई काज हारूनक पूत सब करैत छथि जे प्रभुक दिससँ याचक नियुक्त रहथि। एहिठाम धरि हमरा लोकनि ओहि बातक विषयमे देख रहल छी। ओ भेल मेल बलिमे सँ प्रभुक हेतु हवन करैक, अर्थात जाय चर्बीसँ अतड़ीसँ झाँपल रहैत अछि आ ओ चर्बी ओहि लिपटल रहैत अछि तकरो, आर दोनो गुर्दा और तकरा ऊपरक चर्बी जे कमरक लग रहैत अछि आ गुर्दा सहित कलेजाक ऊपरक झिल्लीक एहि सबके से अलग करैत अछि। एहिठाम ई सब पदमे बतायल गेल छैक कि अहाँ कोना कऽ पिता परमेश्वरक ई मेल बलि चढ़ेबैक आ तकर की विधि विधान थिक तकरा ऊपर एहिठाम बतायल गेल छैक। हमर भाय बहिन, वेदीक लग रखबाक आज्ञा रहैक बा व्यवस्था रहैक, इहो अहाँ बाजि सकैत छी। आब एहि बातक अहाँ एहि तरह बुझब, जहन पवित्र आत्माक शिक्षा अहाँक लग होइत बा आत्माक काज अहाँक जिंदगीमे भऽ रहल अछि तहने अहाँ ई सबटा बातक बुझबै, आ नहि तऽ ई सबटा बात अहाँके किस्सा कहानी लागत। लागत कि केओ हमरा बैस कऽ खिस्सा सुना रहल छथि। मुदा हमर भाय बहिन, ई बातक अहाँ किस्सा नहि बुझब, किएक तऽ परमेश्वरक वचन थिक आ ई वचन अहूँक जिंदगीमे खूब नीकसँ काज करत। किएक तऽ परमेश्वरक वचन कहैत अछि कि परमेश्वर कहियो नहि बदले वाला परमेश्वर छथि। ओ सब दिन सब कालमे एके समान रहैत छथि। एहि बातक अहाँ पवित्र पोथीमे पढ़ि सकलहुँ हेँ। मलाकीक पोथी तकर 3 अध्याय के 6 पदमे ई बात बतायल गेल छैक कि हम यहोवा थिकहुँ, हम नहि बदलब। हारूनक पुत एहि वस्तुके ओहि होम बलिक ऊपर जरेताह जे ओहि लकड़ीक ऊपर होइत जे आगिक ऊपर अछि, जाहिसँ ओ प्रभुक लेल सुखदायक सुगन्धवला हवन ठहरैक। देखियौ, एहिठाम एहि बातसँ बतायल गेल छै कि कोना हमरा लोकनि मेल बलिके चढ़ा सकैत छी। ओ बलिदान पूर्ण रूपेण आगिके समर्पित कयल गेल आर ओ समस्त भाग आगिमे जरि गेल। ई सम्पूर्ण समर्पणक कथा कहैत अछि, अर्थात प्रभु यीशुमे पूर्ण आस्था आ विश्वासक कथा बाजि रहल अछि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह मनुख जातिक लेल स्वयंके बलिदान कऽ देलखिन। हमर भाय बहिन, कोनो ने कोनो काजक लेल मनुख जातिके बलिदान करैके इच्छा होइत छै वा जरूरत पड़ैत छैक। बिना बलिदानक उद्धार नहि अछि, तैं प्रभु यीशु मसीह सब मनुख जातिक लेल बलिदान दऽ देलखिन। आब बलिदानक कोनो आवश्यकता नहि थिक, किएक तऽ पिताक पुत स्वयं मनुख जातिक लेल ई काज सम्पन्न कऽ देने छथि। हमर भाय बहिन, हमरा लोकनि एहि बातक सीख रहल छी। तहन प्रभुक दास मूसाके एहि सभटा व्यवस्थाके देवल गेलनि, जाहिसँ ओ इसराइली लोकक बता देक कि ओ सब बलि चढ़ा कऽ कोना कऽ प्रभुके प्रसन्न कऽ सकैत छथि। जँ प्रभुके मेल बलिक हेतु हुनका चढ़ावा भेड़ बकरीमे सँ हुएक तऽ ओ किएक नहि नर हुएक वा मादा, मुदा निर्दोष हुएक आर ओ चढ़ाबैक। जँ ओ भेड़ाक नेन्हाके चढ़ाबैत अछि तऽ ओकरा प्रभुक सन्मुख चढ़ाबैक। एहि बातक अहाँ छठम आ सातम पदमे देख सकलहुँ हेँ। भेड़ा वा मेमना प्रभु यीशुके प्रतिबिम्ब करैत अछि, किएक तऽ प्रभु यीशु मसीहके मेमनाक नाम सेहो देवल गेल छनि। वा एना कहियो प्रभु यीशु मसीहके अनेको नाममे सँ एक नाम छनि मेमना वा भेड़ा। ई दोनो नाम पवित्रताक दिस बता रहल अछि, सुन्दरताक दिस बता रहल अछि, प्रेमक दिस बता रहल अछि आ महान दयाक दिस सेहो इशारा करैत अछि। हमर भाय बहिन, देखियौ, तैं ओहि कालमे, किएक तऽ ओहि कालमे प्रभु यीशु मसीह अपन मनुखक देहीमे अवतरित नहि भेल छलाह, तैं एहि तरहक व्यवस्था पिता परमेश्वर मूसाक माध्यमसँ मनुख जातिके दऽ देलखिन। तहन अहाँ कहबै, यौ तऽ आजुक दिन एकर की सार्वभौमिकता अछि, की प्रासंगिकता अछि, किएक अहाँ एहि बातक बता रहल छी? एहि युगमे अछि ओ ई थिक कि हमरा लोकनि पवित्र पोथीसँ ओहि घटनाके जानी जे कोनाक पिता परमेश्वर आ कतेक दिनसँ पिता परमेश्वर मनुख जातिक उद्धारक लेल योजना बना रहल छथि। एहि बातक प्रकथान, एहि बातक सत्यापन हुनक पदसँ अर्थात पवित्र पोथीके पदसँ होइत अछि। ओ अपन चढ़ावाक पशुक सिरक ऊपर हाथ राखैत आर तकरा मिलापवला तम्बूक सन्मुख बलि चढ़ाबैक आ हारूनक पुत ओकर शोणितक वेदीक चारू अलंग पर छिड़कैक। एहि बातक हमरा लोकनि आठम पदमे देख रहल छी। मेम बलिमे सँ चर्बीके प्रभुक लेल हवन करैक, अर्थात ओकर चर्बी आ मरल जे पूँछ मोट थिक तकरो ओहिठामसँ अलग कऽ दैक। जाहि चर्बीमे सँ अतड़ी झाँपल रहैत अछि ओ चर्बीमे ओहिमे लिपटल रहैत अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे कोन तरहें मेल बलि चढ़ेबाक आज्ञा प्रभु देने छथि तकर विधि विधानक ओ बता रहल छथिन। आगूक पदमे एना लिखल गेल छैक कि दुनो गुर्दा आर जे चर्बी ओकर ऊपर कमरक लग रहैत अछि आर गुर्दा समेत कलेजाक ऊपरक झिल्लीक ओ सब अलग अलग करैक। एहि बातक ओ बतौलखिन, किएक तऽ एहिठाम पवित्रता आ अपवित्रता कथा आबैत अछि। माध्यम बताबैक अलग थिक, मुदा सत्यक कथा यैह थिक कि पवित्र वस्तुक अहाँ अलग कऽ दियौक आ जे अपवित्र अछि तकरो अहाँ अलग कऽ दियौक। दुनूक फरक फरक कऽ कऽ आ जे पवित्र वस्तु अहाँक लग बचि गेल तकरा अहाँ प्रभुक लग चढ़ावाक लेल आनू। चढ़ावा कोना चढ़ावल जाय तकरा विषयमे एहिठाम बतायल गेल छैक। हमरा सब एहिठाम मेल बलिक पूर्ण आ विस्तृत जानकारी देवल गेल अछि, तकरा हमरा लोकनि सीख रहल छी, तकरा विषयमे अहाँ अध्ययन कऽ रहल छी बा बड्ड भऽ चुकलहुँ हँ। एना कहियो एहि सबटा बातक अहाँ कोना सीखब? पवित्र पोथीके पढ़ि कऽ सीखब बा हमरा संगे एहि कार्यक्रममे सम्मिलित भऽ कऽ सीख सकलहुँ हँ। हमर भाय बहिन, सीखबाक लेल अहाँ कतहु जा सकैत छी। जे केओ विद्वान मनुख छथि ओ सीखैके इच्छा राखैत छथि। जे केओ सीखैमे अपन इच्छाके व्यक्त करैत छथि सेहो सीख सकैत छथि। जे केओ मूर्ख छथि सेहो सीख सकैत छथिन सुनि कऽ। हमर भाय बहिन, किएक ने अहूँ एहि बातक सीख रहल छी जाहिसँ अहाँ एकटा पवित्र जिनगी बिता सकी। जतेक दिनक लेल अहाँ मानवीय अवतरणमे छी, अर्थात मनुखक जिनगी जी रहल छी, एहि जिनगीमे अहाँ पिता परमेश्वरक लग कोना कऽ जायब, हुनका संगे अपन संगति कोना कऽ राखब, एहि सभटा बातक अहाँ सीख सकलहुँ हेँ। याचक ओहि वस्तुक वेदीक ऊपर जराबैक, ई सभक हेतु भोजन रूपी हवन प्रभुक लेल ठहरैक। ई बातक ओहिठाम बतायल गेल छैक। ई एकटा बड अद्भुत कारण रहैक बा सोझ भाषामे विचित्र कारण रहैक सेहो अहाँ बाजि सकलहुँ हेँ। प्रभु चाहै छथि कि मनुख जाति हुनका संगे संगति राखैक, किएक तऽ मनुख जातिके पिता परमेश्वर विशेष रूपेँ बनौने रहथि, मुदा ओ अपन पापक कारणे प्रभुसँ अलग भऽ गेलखिन। एहिके बादो प्रभुक नेह मनुख जातिसँ खत्म नहि भेल छनि। तेँ ओ चाहै छथिन कि प्रभु जे छथि हमरा सभक परमेश्वर, अहाँक परमेश्वर, ओ चाहै छथि कि अहाँ प्रभुसँ अपन संगति बनौने राखी। एम्हर ओम्हर जँ अहाँ भऽ जेबै तऽ अहाँक संगति कोना प्रभुक संग हैत। हमर भाय बहिन, एहि बातक अहाँ सीख रहल छी। ऐसायाक पोथी तकर 65 अध्याय के 11 पदमे एहि बातक विस्तार पूर्वक बतायल गेल छैक। व्यवस्था विवरणक पोथी तकर 12 अध्याय तकर 6 आ 7 पदमे एहि बातक सेहो बतायल गेल छैक। अहाँ की एहि बातक नहि सीख सकलहुँ हँ? अहाँ एहि बातक सीख सकैत छी। आजुक मनुख कहियो कहियो एहि तरह सोचैत छथि जे हम अपन कर्मक अनुसार उद्धारक बाटक दिस चलि जायब बा उद्धार प्राप्त कऽ लेब, मुदा अहाँ कहियो कोनो तरहे एहि बातक प्राप्ति नहि कऽ सकलहुँ हेँ। जँ अहाँ प्रभुमे बनल रहब तहने पायब, आ जँ नहि बनल रहब तऽ नहि पायब। तऽ सोझ गप इएह भेल कि प्रभु यीशुक बिनु केओ उद्धारक दिस नहि जा सकैत छथि। अहाँ अपन कर्मसँ नीक कर्मक कारणे उद्धार नहि पाबि सकलहुँ हेँ। तहन अहाँ निराश नहि होयब, किएक तऽ मानि लियौ जे प्रभु अहाँक सृष्टि कयने छथि, मानि लियौ अहाँ खूब नीक काज करै छी, हम ई नहि कहै छी जे अहाँ नीक काज नहि करू, से हम किएक कहब, किएक तऽ पवित्र पोथीमे सेहो बतायल गेल छैक कि अहाँ नीक काज करू। मुदा हमर भाय बहिन, बिना प्रभुक संगतिक अहाँ उद्धार नहि पाबि सकलहुँ हँ, सेहो बात लिखल गेल छैक। आब जँ ओ बकरा वा बकरीके चढ़ाबैक तकरा ओ प्रभुक सन्मुख चढ़ाबैक। ई तेसर आ अंतिम तरहक बलिदान थिक, अर्थात तेसर आ अंतिम तरहक मेल बलि थिक। ई तीन प्रकारक बलिदान हमरा लोकनि अखन सिखलहुँ हेँ। ई तीनों अध्यायक अध्ययनसँ हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु बलिदानसँ प्रसन्न रहैत छथि। मेल बलिके अर्थ जँ हमरा लोकनि सोझ रूपे बुझी तऽ एना बुझी कि प्रभु चाहैत छथि कि हमरा सभक मेल मिलाप पिता परमेश्वरक संग रहनि, आ पिता परमेश्वर हमरा सभक संगे मेल मिलाप राखैके इच्छा सैद घड़ी राखैत छथि, तऽ किएक हमरा लोकनि हुनका त्रासदीक स्थितिमे ठाढ़ कऽ दै छियनि। सुनियौ, की सुनि कऽ नीक लागैत होइत? हम सोचै छी जे अहाँके नीक नहि लागल होइत, किएक तऽ हमरा लोकनि प्रभुके मानैत छी, मुदा जहन स्वयं प्रभु यीशु मसीह हमरा सब गोटेके बजा रहल छथि, शोर पारि रहल छथि आ कहैत छथि कि यौ धियापुता हमरा लग अहाँ चलि आउ, तऽ किएक नहि हमरा लोकनि प्रभुके लग जा रहल छी? ई एकटा बड पैघ प्रश्न अछि। प्रभु यीशु मसीहक शान्ति अहाँके लग अछि। एना कहियौ कि आजुक दिन प्रभु यीशु मसीह अपन शान्तिके अहाँके लेल देबक इच्छा राखैत छथि। तैँ पवित्र पोथीमे हुनका शान्तिक राजकुमारक संज्ञा देवल गेल छनि। यशायाक पोथी तकर 9 अध्यायमे हुनका शान्तिक राजकुमार कहल गेल छनि। एहिठाम बलिदानक विधि विधान तऽ हमरा लोकनि सिखलहुँ बा सीख रहल छी, बा एना कहियौ आ सामाजिक परिप्रेक्ष्यमे हमरा लोकनि सेहो एहि बातक देख सकैत छी कि जँ हमरा लोकनि समाजमे रहि कऽ एक दोसर गोटेके मेल मिलाप सँ नहि देखब, एक दोसर गोटेके संगे मेल मिलाप नहि राखब तऽ कोना खायत? आ ओ अपन हाथ और माथा पर राखैक और ओकरा मिलाप वाला तंबूक आगू बलि करैक। हारूनक पूत ओकर शोणितक वेदीक चारू अलंग पर छिड़कैक। एहि बातक हमरा लोकनि 13 पद में देख रहल छी। एहिठाम बतायल गेल छै कि याजकक की काज अछि। याजकीय प्रणाली जे ओहि काल में रहैक, याचक के कोना के बलि चढ़ेबाक रहनि से एहिठाम बतायल गेल छैक। आ ओहिमे सँ अपन चढ़ावा प्रभुक हेतु हवन कऽ के चढ़ाबैक, अर्थात जाय चर्बी सँ अतड़ी झाँपल रहैत अछि आर जे चर्बी ओहिमे लिपटल रहैत अछि तकरो। एहि बातक अहाँ 14 वाक्यांश में पढ़ि सकलहुँ हेँ। आब अखमीरी पदक हमरा लोकनि देख रहल छी कि अखमीरी शब्द बेर बेर बाइबिल में आबैत अछि। पुरना नियम में विशेष रूपे नवो नियम में एहि शब्दक प्रयोग कयल गेल छै। हमर भाय बहिन, जँ अहाँके जिंदगी में खटास आबि गेल, जँ अहाँके जिंदगी से मिठास गायब भऽ गेल, खत्म भऽ गेल, परा गेल, तऽ हम कहब अहाँके जिंदगी में खाली भूसा बचल अछि, अर्थात अहाँके जिंदगी में आब कोनो तरहक आशा नहि अछि। तैं प्रभु चाहै छथि कि अहाँके जिंदगी में आशा बनल रहैक, आ आशाके एकमात्र साधन छथि, ओ छथि हमर प्रभु यीशु मसीह, अहाँके प्रभु यीशु मसीह। ई अहाँके निवास स्थान में अहीँके पीढ़ी दर पीढ़ी के हेतु सर्वदाके विधि विधान ठहरैक, जे अहाँ कहियो चर्बी आ शोणितक नहि खायब। ई बात ओहिठाम बतायल गेल। देखियौ एहिठाम कतेक नीक बात बतायल गेल छै कि अहाँ कहियो शोणितक चर्बीके नहि खायब। एहिठाम प्रभु यीशु मसीह एकटा बातक अभिव्यक्ति कऽ रहल छथि, अर्थात एना कहियो पिता परमेश्वर अपन बातक मनुख जातिके मूसाक माध्यमसँ बता रहल छथि कि हमरा लोकनि कोनो परिस्थितिमे अशुद्ध वस्तुक भक्षण नहि करी जे पिता परमेश्वरक पसन्द नहि छनि। मुदा शोणित प्रभु यीशु मसीह पवित्र अछि, तकरा अपना ऊपर छिड़क कऽ अहाँ पवित्र बनि सकलहुँ हेँ। आब अहाँ कहबै कि यौ प्रभु यीशु मसीह शोणित हमरा सब कतऽसँ आनब, के हमरा सभक प्रभु यीशु मसीह शोणित देत? ई बातक अहाँ बाजि सकलहुँ हेँ। हमर भाय बहिन, प्रत्यक्ष रूपे नहि मुदा आत्मिक रूपे अहाँ प्रभु यीशु मसीह शोणितक अखनो अपना देहिक ऊपर छीट सकैत छी, किएक तऽ प्रभु यीशु मसीह सब ठाम विद्यमान छथि। जेना एक बेर हम कहने छलहुँ कि अहाँके पेटमे दर्द अछि, तऽ की अहाँ पेटक दर्दक चिन्है छियै? गोर छथि कि कार, मोट छथि कि पातर, मुदा दर्द अछि। आ कहियो कहियो हमरा लोकनि देखै छी दर्दक कारणे लोग सेहो मरि जाइत छथि। एहि तरह प्रभु यीशु मसीह हमरा सभक मध्यमे सब ठाम उपस्थित छथि विश्वासक द्वारे। अहाँ विश्वासक द्वारे प्रभु यीशु मसीह शोणित कऽ अपना ऊपर छीट सकैत छी आ उद्धारक दिस जा सकैत छी। रोमियोक पोथी तकर 12 अध्याय के ई पद में बतायल गेल छै कि यूहन्नाक पोथी तकर 15 अध्याय के 14 पद में, फिलिपियोक पोथी 3 अध्याय के 10 आ 14 पद में एहि बातक घोषणा कयल गेल अछि। उद्धार तऽ प्रभु यीशु मसीह शोणितक कारणे अछि। तहन मेल बलि नियम जे हमरा लोकनि एखन सिखलहुँ हेँ, एहि पोथीक 7 अध्याय के 11 पद से लऽ कऽ 38 पद में हमरा लोकनि विस्तार रूपे सीखब। तहन अब आजुक दिन हमरा एहिठाम विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। हाँ, हमरा एहिठाम पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहके नेह, हुनक प्यार आ करुणा सदिखन अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन।